एक्शन। देखियौ केना चूल्ही पारै छियै से सीखियौ। आँय, हर साल छठि पाबनिमे अहाँ हमरे बोला कऽ आनै छियै जे चलू कनि चूल्ही पारि दिअ गऽ, कनि देखा दिअ गऽ। आँय ये दीदी, की कहै छथिन? हमरा चूल्ही बनाबै के लूर नहि, तहन ने हिनका कहै छियन। आँय, हमरा सिखा देथिन, अगला साल से हम अपने चूल्ही बना लेल करबै, बुझलखिन? हम तऽ माटि सन सन के दैये रहल छियन खाली चूल्ही पारै के। देखियौ केना पट्टा ठोकलियै आ केना छै से फेर देखियौ उठलै हन आ तब ये केना माटि लगबै छै। आँय ये, पहिले के देखै छियै लोक एहन एहन जे छै से माटिके कोठी भंडी सबटा बना लै छलै, आ तब अहाँके एगो चूल्ही ओहो नहि बनबऽ आबैया। कथीके अहाँ औरत छी कि की छियै अहाँ? आँय। अच्छा, हिनका देखलियै ने, आब हमहूँ सीख गेलियै, बुझलखिन? देखियौ। हम अपने बना लेबै आब चूल्ही। ई भऽ गेलै अहाँके, देखियौ खरना के जे छै से चूल्ही पारैया, ई एरा के माटि। चलो मोटी वाली बहिन, चूल्ही बनै छै? हाँ ये कनिया, चूल्ही बना दै छी। के आइए छठ के खरना के संस्कार के चूल्ही हमरो ने बनल या। हम तऽ बना लेलियै, नहि देखै छियै? गे दैया, गे दैया, ये दीदी, ये दीदी, दूगो हमरा बना देथुन ना, एगो खरना ले, एगो संस्कार ले। है दीदी, ये है हमरा के बना देतै? दूर जाओ। हिनका बना दे छै, हमरा नहीं बना देबै? ए बाप रे बाप, जहिया से छठि पर्व के शुरुआत भेलै हन तहिया से भाई टोला के पता नहीं मौगिया के चूल्ही पार आबै छै कि नहीं पार छै, सब दिन हमरे से परबै छै। ओहि दिन से आइ 10 दिन से हम चूल्ही पारैत पारैत बुझो कम से कम तऽ 1000 पूरा देने हेबै सौंसे टोला के। हाँ। ई कोनो बात छै? सब केहन बेलूरी सब भऽ गेलहुँ। सिखियौ। अच्छा, कथी कहै है, नहीं पारि देथिन ने तऽ कम से कम सिखाई देथिन हमरा। हाँ तऽ सिखियौ, सिखियौ कनिया। एगो बात, अपना सबके गांव में बर्तन बेचे वाला आयल छै। बर्तन वाला? नया नया बर्तन है, थारी, गिलास, बाटी, कटोरी, चम्मच, जहाज, केना दै छै बर्तन? हॉटपॉट। से हम नहीं मोललिए हन, लेकिन कहलिए हमरा सबके टोल दिसन आबी हा, तऽ कहलकै ठीक है, अहाँ जाओ हम आयब। जे कनिया, तब तऽ दीपावली में हमरो जे छै से नया नया बर्तन सब लैके यऽ, छठि के लेल लैके यऽ। अरे छठि में कथी पुरना बर्तन में बनै छै? नहीं, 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 गई मैं, नहीं, ये। हमहूँ लेबै पर प्रसाद बनबै ले। तऽ कहलहुँ एक एने नहि कहलियै आबै ले? कहलियै तऽ लेकिन आइ तऽ कहलियै आबै ले, कहलियै ये। अच्छा, हमरा चूल्ही बनबै सिखा देत ना। देखियौ, देखियौ, एगो छठि मैया के गीत गाइयो। सुखले सुखले पार छै, एगो बेलूरी छै तेहन ढंगी, चूल्हियो ने बनबाब छै, गीत कतऽ हमहूँ से बनेबै, गैते? हमहूँ बनेबै। आटो तऽ देखियौ। सिखियौ। बैठू। सिखा देथिन दीदी। हाँ, ई वाला गोरा वाला चूल्ही है। हाँ। गे दैया, गे दैया। देखियौ, ई अथी कर रहल छियै, ई भऽ गेलै खरना के। हाँ। आ ई पारि रहल छै सँझुका अर्घ के, जे ठकुआ पिरुकिया बनतै तऽ धरती पर नहि रहै छै, ओहिमे एना कऽ गोरा देल जाइ छै। अच्छा, ठीक छै, बहुते नीक। सिखियौ एना। देखियौ, देखने से लोक जे छै से देखै छै आ सीखने से जे छै से सीख जाइ छै। सही बात कोनो कहै चीज जे छै। छै प्रयास करै छै तभी ने हो सीखै ये छै। चोरा पट्टी वाली, अहाँके तऽ अबै है ये, देखियौ ने, बड़ सुंदर अरे बर्फी दीदी के लगाबऽ। देखै छियै ना। आठही घाट के पोखरिया हो दीनानाथ, रूपे छान लागल केवा। आठही घाट के पोखरिया हो दीनानाथ, रूपे छान लागल केवा। तही ऊपर चढ़ी सुतले हो दीनानाथ, बाझी के बरवा धैले ठार। तही ऊपर चढ़ी सुतले हो दीनानाथ, बाझी के बरवा धैले ठार। चादर उघारी जब देखले हो दीनानाथ, कौने संकट पड़ल तोहार? चादर उघारी जब देखले हो दीनानाथ, कौने संकट पड़ल तोहार? पुते संकट पड़ल मोरा हो दीनानाथ, ओही के बर्बाद धैने ठार। पुते संकट पड़ल मोरा हो दीनानाथ, तोही के बर्बाद धैने ठार। देखियौ कनिया, एनाही के लोक देखते देखते सीख जाइ छै। सही बात आँय? है, हमरा लगबे आबै छै। हाँ, कट देखियौ। करना अब ओकरा और पसंद लेब।